नमस्कार, टुडे समाचार में अपने सबगोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। एनडीआरएफ टोली द्वारा त्रिशूली में बेपत्ता रहल दुनू बस के खोजी कार्य भ रहल मुख्य प्रशंसा। नारायणगढ़ मुगलिन सड़क के सिमलताल में भूस्खलन में पड़िकऽ त्रिशूली में बेपत्ता रहल दुनू बस आ वएह में सवार यात्री के खोजी में भारतीय टोली जुटल अछि। भारत के national disaster response force NDRF के 12 सदस्यीय टोली आइ भिनसरे सँ खोज तलाश में जुटल प्रमुख जिला अधिकारी इन्द्रदेव यादव जानकारी देने छनि। भारतीय टोली काल्हिखन सँ खोजी कार्य शुरू केने अछि तऽ असार 28 गते शुक्रदिन वीरगंज सँ काठमाडौँ दिस जा रहल बागमती प्रदेश 03 0 0 6 ख 15 16 नम्बर के बस आ काठमाडौँ सँ गौर दिस आबि रहल बागमती प्रदेश 03 24 95 नम्बर 0 0 1 नम्बर के बस सिमताल भूस्खलन में पड़लाक बाद नदी में खसल छल। बस में सवार 65 गोटे मध्ये 3 गोटे बाँचऽ सफल भेल अछि तऽ 62 गोटे बेपत्ता रहल छल, जाहि मध्ये अखन धरि 25 गोटे के लाश विभिन्न क्षेत्र में भेटल आ 17 गोटे के शनाखत समेत कयल गेल अछि। संगे 37 गोटे यात्री आ दुनू बस के अवस्था एखनो अज्ञात रहल अछि। देश में अत्याधुनिक उपकरण सहित के जनशक्ति नहि रहला सँ सरकार के अनुरोध में भारत सँ उक्त टोली एतय आयल अछि। अषाढ़ शुक्ल पूर्णिमा अर्थात गुरु पूर्णिमा आइ शिक्षा देने गुरु प्रति सम्मान व्यक्त करैत गुरु पूर्णिमा मनायल गेल अछि। शिक्षा, सभ्यता तथा संस्कृति एवं नैतिक विकास में गुरु सबके देन के स्मरण करैत हरेक वर्ष अषाढ़ शुक्ल पूर्णिमा के दिन गुरु प्रति सम्मान आ श्रद्धा भाव प्रकट क गुरु पूर्णिमा मनाब हिन्दू परम्परा रहल अछि। हिन्दू धर्मावलम्बी सब महाभारत, श्रीमद् भागवत, अठार पुराण आ विष्णु सहस्रावण के रचयिता तथा वेद के 4 भाग लगेने वेद व्यास के जन्म जयंती के गुरु पूर्णिमा के रूप में मनायल जाइत अछि। अपन बेटा सुखदेव सहित संपूर्ण ऋषि के वेद वेदांग पढ़ेला सँ व्यास के प्रथम तथा सर्वश्रेष्ठ गुरु समेत मानल गेलै। बांग्लादेश में जारी आरक्षण विरोधी आंदोलन के कारण समस्या में पड़ल किछु नेपाली विद्यार्थी सब स्वदेश आयल छनि। बांग्लादेश में प्रदर्शन हिंसात्मक बढ़लाक बाद अध्ययन के लेल ओतऽ रहल विद्यार्थी सब रवि दिन भिनसर स्वदेश आयल छनि। नेपाल आबऽ चाहने अन्य विद्यार्थी सबके ढाका स्थित नेपाली दूतावास में संपर्क कर आग्रह कयल गेल संगे स्वदेश आबऽ इच्छुक रहल विद्यार्थी सब नेपाल आयल स्वदेश आयल। डेल्टा मेडिकल कॉलेज के विद्यार्थी दिलीप सापकोटा बांग्लादेश में कर्फ्यू के बावजूद एम्बुलेंस सँ विमानस्थल पहुंचकर नेपाल आयल जानकारी करौलनि। ओ बांग्लादेश के अवस्था हिंसात्मक रहला सँ नेपाली के सुरक्षित राखऽ आ नेपाली दूतावास के प्रभावकारी बनाबऽ सुझाव देने छनि। मेरो कलेजबाट चाहिँ नेपालीहरू जति होस्टेलमा हुनुहुन्छ सबैजना। कतिजना त? लगभग 20जना जति, 20-30जना नै। नेपाल सरकारलाई त्यहाँको एम्बेसीलाई अलिक स्ट्रङ बनाउनलाई म अनुरोध गर्न चाहन्छु, किनभने उहाँको उताको कन्सुलारियोको कारणले उहाँहरूले हामीलाई उद्धार गर्न नसकेको कारणले हामीलाई पैसा अनि फोनहरू गर्दाखेरि पनि उहाँहरूले रिसिभ गरिरहनु भने रिसिभ गरिरहनु भएको थिएन। ए फर्स्ट इयरको भर्खर 2 मन्थ्स अगाडि मात्रै गएको र त्यहाँ अहिले यस्तो सिचुएसन भएपछि चाहिँ हामी चाहिँ 3-4 दिन अगाडिदेखि नै आउन खोजेको थियौँ। हाम्रो कलेज चाहिँ इनाम मेडिकल कलेज हो, साभार ढाकामै हो हाम्रो कलेज चाहिँ। त्यहाँ चाहिँ अहिले सबै कम्युनिकेसन नेटवर्क सबै बन्द गर्दैछ, त्यहाँ ताकि त्यहाँको न्युज बाहिर नजाओस् भनेर सबै हामीलाई चाहिँ कम्युनिकेसनबाट सबै बन्द गरिदिएको छ। र त्यहाँ सिचुएसन चाहिँ एकदम सुनेअनुसार चाहिँ एकदम नराम्रो छ, क्रिटिकल छ। जो प्रोटेस्ट गर्न गएको बेङ्गोली साथीहरू थियो उनीहरूलाई खोज्दै राति राति अब कलेजको तल पुलिसहरू आउन थालेपछि चाहिँ हामी अनसेफ भएर अनि यो घरमा फोन पनि लागिरहेको थिएन। पछि एम्बेसीलाई भनेर अनि घरमा कन्ट्याक्ट गर्न लाएर कन्सल्टेन्सहरू आरटी लिएर अनि त्यसरी। एहिसँ पहिने नेपाली दूतावास विज्ञप्ति जारी करैत अति आवश्यक काज बाहेक घरसँ बाहर नहि निकल विद्यार्थी सबके सूचित करैत आवश्यक सहयोग के लेल सम्पर्क कर समेत कहने छल। बांग्लादेश में सन् 1971 के स्वतंत्रता समग्र में भाग लेब स्वतंत्रता सेनानी के परिवार के सरकारी जागिर में देल गेल आरक्षण के विरोध में विद्यार्थी आ युवा सबके आंदोलन चलि रहल अछि। आंदोलन के क्रम में भेल हिंसा में अखन धरि 115 गोटे के मृत्यु समेत भऽ चुकल अछि। ललितपुर महानगरपालिका बेलायत नेपाल के उपहार स्वरूप देने 106 वर्ष पुरान दमकल पुनः संचालन में अन्य अछि। रवि दिन ललितपुर के पुल चौक स्थित दमकल कार्यालय में ललितपुर महानगर के प्रमुख चिरी बाबू महर्जन उक्त दमकल पुनः संचालन में अन्य जानकारी देलनि। 2042 साल बाद बिगड़ कर राखल उक्त दमकल के मरम्मत बाद पुनः संचालन में आनल गेल अछि। करीब 8 वर्ष पहिने उक्त दमकल नीलामी के लेल समेत राखल गेल छल, मुदा विभिन्न निकाय के सुझाव सेहो महानगर उक्त दमकल नीलामी से रोकने छल। एहिके बाद मोहन प्रसाद नकर्मी उक्त दमकल बनाब शुरू केने छलै। नकर्मी दमकल के आवश्यक रहल सामान सब विदेश से मंगा कऽ मरम्मत सम्पन्न करेने जानकारी देलनि तऽ उक्त दमकल नयाँ दमकल जेहन आब काज करत हिनकर कहब अछि। टाइमिंग गियर आ टाइमिंग चेन परिवर्तन कयल गेलाक बाद उक्त दमकल संचालन में आनल गेल ललितपुर महानगर जानकारी देने अछि। नेकपा माओवादी केन्द्र सदन में सशक्त प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह कर निर्णय केलक अछि। सिंहदरबार में रवि दिन बैसल माओवादी संसदीय दल बैसार से प्रधानमंत्री के विश्वास के मत में विपक्ष में मतदान कर निर्णय करैत सशस्त्र प्रतिपक्ष के भूमिका निर्वाह कर निष्कर्ष निकालल गेल प्रमुख सचेतक हितराज पांडे द्वारा जानकारी कराओल गेल अछि। संगे अन्य विपक्षी दल सबके सेहो एकीकृत करैत जनता के आवाज के उजागर कर सही तरीका से नेतृत्व कर निर्णय भेल हिनकर कहब अछि। दलको 13औं बैठक सम्पन्न भयो। हाम्रो दल नेता निवर्तमान प्रधानमन्त्रीज्यूको अध्यक्षतामा त्यो बैठकले मुख्यतः आज त विश्वासको मतमा हामी अब कसरी प्रस्तुत हुने भन्ने नै विषयवस्तु थियो। हाम्रो दलले चाहिँ विपक्षमा मतदान गर्ने भन्ने निर्णय गरेको छ। यसका साथसाथै केही सुझावहरू चाहिँ हाम्रा मान्य सदस्यहरूले चाहिँ दिनुभयो। ती सबै सुझावहरूलाई पनि लिएर गएर अब हामी सशक्त रूपमा प्रमुख विपक्षी दलको चाहिँ तर्फबाट सदनमा प्रस्तुत हुने। बैसार में माओवादी के सांसद सब जन सरोकार के विषय के सदन में सशक्त रूप में उठाव धारणा सेहो रखलनि। उपसभामुख इंदिरा राणा भिसा के लेल अमेरिकी दूतावास के लिखने पत्र के विषय में प्रतिनिधि सभा बैसार में सांसद सब बीच आरोप प्रत्यारोप भेल अछि। रवि दिन बैसल बैसार में सत्तारूढ़ दल के सांसद सब दूतावास के लिखल गेल पत्र के विषय में छानबीन कर मांग रखने अछि तऽ रासोपा के सांसद उपसभामुख पद के लेल अनावश्यक मीडिया ट्रायल कर खोजल गेल आरोप लगौने अछि। बैसार शुरू भेलाक बाद कांग्रेस सांसद रामहरि खतिवड़ा उक्त विषय में छानबीन कर मांग रखैत राजीनामा दऽ कऽ अनुसंधान में सहयोग कऽ देब सुझाव सेहो देलनि। ओ लेनदेन के आधार में मानव तस्करी के आशंका समेत केने छथि। सभामुख महोदय, यो भिसा सहजीकरणको कन्सल्टेन्सी उपसभामुखको कार्यालय र संसद हुन सक्दैन। सभामुख महोदय, यो कन्सल्टेन्सी जस्तो नबनाइयोस् भन्ने अनुरोध पनि गर्न चाहन्छु। सभामुख महोदय, मैले सुने आफूसँग पत्र लेखिएका मान्छेहरू उपेन्द्र गौतम, सुषमा लामा, राजेश तामाङ, राजेश लामा, सुजन घरती मगर, धनप्रसाद गुरुङ महिला अधिकारको कार्यक्रममा जाने भनेर उल्लेख गरिएको रहेछ, जसको महिला अधिकारसँग कुनै साइनो सम्बन्ध छैन। सभामुख महोदय, र मैले एकजना भन्दा बाहेकहरूलाई चिनेको छैन भने उपसभामुखले भनेको सुनियो। चिन्दै नचिनेको मान्छेलाई सिफारिस गर्न लाउने। सक्छु सभामुख महोदय, चिन्दै नचिनेको मान्छेलाई सिफारिस कसरी गरियो किनभने सभामुख महोदय म अनुरोध गरेर यस्तो बेलामा संसद चुप लाएर बस्नु हुँदैन। एहिके बाद बैसार में रासपा सांसद सोमनाथ श्रेष्ठ अमेरिकी दूतावास के लिखल गेल पत्र के विषय में मीडिया ट्रायल भ रहल कहैत आपत्ति जनौलिन। ओ मानव तस्करी जेहन यही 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 ठाउँबाटको एमपीजहरूले होइन, यदि हामीले आचरणको कुरा गर्छौँ भने ल गरौँ, सबैजनाको आचरण हेरौँ, सबैजनाको लेटर प्याडबाट के निस्किएको छ हेरौँ र साँच्चै पद्धति बनाऊ। Is this really an impeachable offence? What is this? तपाईँहरूलाई चित मन लाग्यो मिडिया ट्रायल गर्यो, तपाईँहरूलाई मन लाग्यो मानव तस्करी भन्ने जस्तो ठुलो आरोप यस्तो आनन्दका साथ तपाईँले डिक्लेयर गर्नुभयो। डिक्लेयर गर्नुहोस् न त, भुटानी शरणार्थी कसले गरेको हो भनेर। त्यो आँट छ एउटा महिला जसले यस्तो डिफिकल्ट टाइम्सबाट आएर यहाँ आउनुभएको छ, उहाँलाई हेप्न चाहिँ नखोज्नु होला। साँच्चैकै विधि पद्धति बनाउन चाहनुहुन्छ गर्नुहोस्। 1 वर्ष अगाडिदेखि पत्र हातमा बोकेर बसिराख्नु भएको रहेछ त, कुन बेला ठोकौँ भनेर। यो सभामुख महोदय, यो साँच्चैकै छानबिन गर्ने भने गरोस्, पार्टी पनि तयार छ, तर प्रपर तरिकाले गर्छ। यो ल्याङ ल्याङ मिडिया ट्रायल गरेर एकदमै नरेटिभ एउटा बनाउने, नराम्रो पद्धति बनाउने, एउटा मान्छेको चरित्र हत्या गर्ने, त्यो पनि किन संवैधानिक परिषदमा एमालेको 2 जना, माओवादीको 2 जना, रासोपाको एउटा, एउटा त चिफ जस्टिस। यो अल्पमत पर्यो भने माग्नुहोस् न, हो माग्नुहोस्, दिउँला, सोध्नुहोस्। तर कसैको नैतिक चरित्र हत्या गरेर मानव तस्कर भन्ने लान्छना चाहिँ नि पहिला भुटानी शरणार्थीको पनि त्यस्तै गरेर इन्भेस्टिगेट गरेर आनन्दले स्पष्ट अनुसार यहाँ ऐना एमाले सांसद दामोदर पौडेल बैरागी नियत बसे उपसभामुख भिसा के लेल पत्र लिखने कहैत सदन उपसभामुख के जवाब खोज्ने जानकारी देलनि। ओ एहि प्रक्रिया में लेनदेन रहल दावी सेहो केने छथि। जान्न पर्दैन, हामीले जवाब दिनु पर्दैन, हामी सांसद होइनौँ, हामी सांसदले बनाएको उपसभामुख होइन कि हामी बुझ्दैनौँ। हामीले पनि 40-40 वर्ष राजनीति गरेर आएका छौँ। तपाईँ जस्ता उपसभामुख जस्ता धेरै मान्छेलाई हामीले नेता बनाएको छौँ, तर दुरुपयोग नगर्नुहोस्, अरू काण्ड यसमा नजोड्नुहोस्। यो काण्ड छानबिन हुन जरुरी छ, सरकारले छानबिन गर्ला आफ्नो ठाउँमा छ, तर ओ लेनदेन के विषय सब बचल लेल रासोपा के विज्ञप्ति समेत आपत्तिजनक रहल कहैत उपसभामुख के विषय में संसदीय छानबिन समिति गठन कर मांग केने छनि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली मजबूत पार्टी कंधा मिलेलो पर सरकार लय नै पकड़ने कारण नयाँ सरकार गठन कर पड़ल जिक्र केने छथि। रविदिन प्रतिनिधि सभा बैसार में विश्वास के मत के प्रस्ताव प्रस्तुत करत प्रधानमन्त्री ओली ऐसे पहिने कभियो कांग्रेस आ कहियो एमाले साथ देलो पर माओवादी नेतृत्व के सरकार लय नै पकड़ने कारण एके प्रयास समेत नै केने वएह सँ अखन नयाँ सरकार गठन कर पड़ल जिक्र केलनि। सरकारे के कारण समाज में दूषित परिणाम देख संकेत एला सँ देश के एहिसँ बचाव लेल कांग्रेस एमाले बीच समीकरण बनल हिनकर कहब रहल अछि। संबोधन के क्रम में प्रधानमंत्री ओली सरकार गठन के लेल दू दल बीच भेल 7 बुंदे सहमति सेहो सार्वजनिक केने छलनि। अहिना ओ 2/3 के बल में नहि भऽ कऽ देश के आवश्यकता के आधार में सर्वसम्मत ढंग से संविधान संशोधन कर उल्लेख रखैत संविधान संशोधन से डराई अवस्था समेत नहि रहल स्पष्ट केने छलनि। शिक्षा भन्ने महसुस भएको ठाउँमा विधि र पद्धतिभित्र रही नीति कार्यक्रम र बजेटलाई परिमार्जित गर्दै परिणाम निकाल्ने गरी सम्पूर्ण संयन्त्र परिचालित गर्नेछौँ। यो नै वर्तमान सरकारको चौथो प्राथमिकता हो। 7 सालमा राणा शासनको अन्त्यका लागि एक भएका थिए। 46 सालमा निरङ्कुश पञ्चायत, निरङ्कुश राजतन्त्र र पञ्चायत फाल्नका लागि एक भएका थिए। 62-63 मा देशमा फैलिएको शस्त्र हिंसाको आगो निभाउन र राजतन्त्र फाल्न एकमत भएका थिए। त्यसैको जगमा अरू शक्तिलाई साथमा लिँदै यी दुई पार्टीले संविधान निर्माणको नेतृत्व गरे। यसपटक प्रारम्भ भए पश्चात अभ्यासमा रहेका अभ्यासमा देखा परेका सबल पक्ष र दुर्बल पक्ष तथा जटिलताको समीक्षा गरी राजनीतिक स्थायित्वको लागि संविधानमा आवश्यक संशोधन र तदनुकूलको कानुन निर्माण गर्ने विषयलाई प्राथमिकता दिने। वो जनता में उत्साह के संचार कर आ देश के तीव्र आर्थिक वृद्धि के दिशा में ल जाए अखन के सरकार बनल जानकारी करौलनि। विकास निर्माण के काज में रहल बेचती अंत्य कर आर्थिक रूप में मितव्ययी बनित राज्य के दिस से खर्च कर क्षमता वृद्धि संगे जन अपेक्षा अनुसार कानून में सुधार कर हिनकर कहब रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। रवि दिन नेपाली बाजार में सोन के दाम तोला के 1300 रुपया से घटल अछि। एहिसँ पहिने हप्ता के अंतिम कारोबार दिन शुक्र के तोला के 1,47,500 में कारोबार रहल छापावाल सोना रवि दिन 1300 रुपया से घटि कऽ 1,46,200 में कारोबार भऽ रहल अछि। अहिना आइ तेजाबी सोन के दाम सेहो 1300 रुपया से घटैत 1,45,500 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी करौनी अछि। संगे एम्हर चांदी के दाम आइ तोला में 20 रुपया से घटि कऽ 1,810 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ द्वारा जानकारी कराओल गेल अछि। एहिसँ पहिने शुक्र दिन चांदी प्रति तोला 1,830 रुपया में कारोबार भेल छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।